अरे बेचली तार करिया हो रमा, बेचली तार करिया आ घूमी के जाब दरभंगा अयली, आ बेचलू बोल सही आय रामा, घूरी के जाब दरभंगा अयली, आ बेचलू बोल सहिया। ले जाय जाओ बलसाही, एक नंबर छेने वाला दूध के फाड़ने छियै। अली अली बलसाही लियो ये ये गोरकी। इधर आओ, कब पे दै छियै यौ? ए 6 रुपैआ पीस दै छियै। दू जा 6 रुपैआ पीस दै है। हाय। महंग दै छियै। है महंगा कहाँ दै छियै? बाप रे बा, ये दूध एते महंगा है, बनाबे में जे है गैस खर्चा होइ छै। कनि आँय, कम करियौ ना। कम करियै? हाँ। कम नहीं होत, कम नहीं होत। हाँ। जा नहीं लेब। अब 6 रुपये जे है ऑलरेडी बेचे छै चारू काता इलाका में, आ यहाँ के हम सस्ता दऽ दू? कहल कि दुन से है पे सही लिया बस सही अपने भैंसी वाला दूध के है। ये घरबारी छियै, ये घरबारी साहब आय। गई माय, बदसाही वाला? हाँ हाँ। उतारियो ने, बदसाही लऽ कऽ जा जे रहल छियै से। आ ले लिया लिया लिया। आराम से रुकू, पकड़। बाप रे बाप, ये अपना जे है भैंसी, हमरा भूली जे भैंसी है, तकरे दूध के जे है छेना फाड़ि कऽ, बुझलियै, आ ओकरा खूम का मर्दन देली, आ मर्दन दऽ कऽ जे है कनि हटैयो ना, कनि देखेबो करियो ना कि बाजबे करबै खाली। रिफाइन में छानि दै छियै। आ तब जाकऽ चीनी वाला रस में डुबा देलियै। देखियौ कतेक लाल लाल है बलसाही। आयो, बड़ चिकन है, एकदम लाल लाल या यो, बाप रे बाप। अरे जहिना यहाँ के गाल लाल लाल है, तहिना बलसाही लाल लाल है। खेबै, फेर अहाँ के देह फुफुआ के एकदम भऽ जायत अथी। नहीं एते चिकन बनेने छियै अहाँ? जा विटामिन सी में काज करे है ई। केना दै छियै तऽ? आ केना देबै? 6 रुपये पीस हम पूरा मोहल्ला में देलियै, आ यहाँ कहबै तऽ 1 रुपया कम कऽ देबै। कम कऽ देबै ने? हाँ। बाप रे बाप, की बात छै, उन्ने कहै छलै तऽ कम नहि केलियै। अरे आदमियों देख के ना बात होइ है, बुझलियै? हँ, सब बुझै छियै हम। सुनू ने तऽ। कहू ना। कहलहुँ की की? रुकू घड़ी, हम अपन ननैद से पूछ लै छियै, बुझलहुँ? हमर घरमे एगो ननैदो है, ओ अकेले थोड़ी ननैदो छियै। है यहाँ के? हाँ। बजाबू ने, बजाबू ने। बजबै छियै, रुकू। कहाँ है? दाइ ये फोफी दाइ। बाप रे, एने आबियौ सही ने। जगह पर एली है। एहि बेचारी के ननदो है। देखियौ के एलै हन से, देखियौ। आ उएह उएह। बलसाही वाला? हाँ, देखियौ बलसाही केना वाला दै छियै एलै यौ? हन। कहाँ देखू? देखियौ ने। बलसाही बड़ नीक है यार। हमर ननैद के केना? बड़ नीक लगै है, बुझलियै? देखे में नीक नहीं, खेबै तऽ नीक लागत। हाँ। पूरा देखिए मुँह केना? जे खेबै तऽ मीठ भऽ जायत। हाँ। ओ तऽ मीठ होबे करतै, लेकिन दाम केना यऽ? दाम केना है? हाँ। हिनका कहिए देलियै दाम हन 6 कहलकै। रुपया पूरा मोहल्ला में देलियै, हिनका हम 5 रुपया दऽ दूर देबै। जाउ। हाँ, आ यहाँ कहबै तऽ 4 रुपया हम दऽ देबै। यौ तऽ हाथ किया छुए छियै ओकर? हाँ। नहीं, हम कहलहुँ कि अहाँके ननद बड़ नीक है। ओ तऽ नीक है, ये हमर ननैद। ये तऽ अखन तक जे है बियाह शादी नहि भेलै हिनका? कुमार नहि है तऽ भेलै। हमरा कपार पर है कि अहाँके कपार पर? हाँ। बियाह दान करबै ने जहिया होतै तहिया। बियाह नहि भेलै हन? नहि, नहि भेलै ना। जा, तऽ हम तऽ लड़किए ढूंढै छलियै। अहाँ ककरा बलसाही लए? बेचै छी, लड़की नहि ढूंढै छी, बुझलियै? बकवास नहि करू। बलसाही बेचे के चुपचाप बलसाही बात बेचू। ई है कि हमरो बियाह शादी नहि भेल हन, तऽ दुनू आदमी के जे जोड़ी बंधन लागि जैतै तऽ बड़ नीक रहितै। गै माय गे, हाँ। यौ। कहियो तऽ बाबूजी से हम बात करै छियै, अपना बाबूजी से। कैला बैस के एतऽ पर गप यौ, काटै छी? मुँह देखने छी अपन? आँय, छु छु जा का जा मुँह जा लगा है। आइए तऽ अहाँके तऽ भागे चमकि जायत जब बलसाही वाला से अहाँके बियाह होत। तऽ आँय, साँझ भिनसर 2टा पीस खायल करब। जेना कोनो बुझलियै? कलेक्टर तऽ नहि हमर भाग चमक जेतै। दाइ, सुनू ने। जा। सुनू ने, नीके तऽ कहैया साँझ भिनसर से खुआत बदसाही, अहाँके तऽ नीक लगैया। बलसाही तऽ रसगुल्ला भेलै ने। एक काम करू ने। दूध अलग मिलतै, दही अलग मिलतै, घी देखियौ। अलग मिलतै, बलसाही अलग मिल। अरे दूध के जाय बहुते कारोबार हमर चलि रहलै हन। 8 गो भूली भैंसी है, 8 गो, कम नहि बुझियौ। एक नंबर के। अखन तो ना बाबू के जाय 12 बीघा खेती है, 12 बीघा। तऽ जाउ ने खेती में, उंघरा उंघरा के रहब, एहि लए कथी करै लिअ? बुझियौ, राज भोगते तऽ आरो देखियौ बेजा बात। हमरा नहि चाही। अहाँके नीक नहि लगै है ये? बिल्कुल नहि। जे काम से लो से काम करू, आ नहि करब दै तऽ के जाउ। है, दै के है कि हम जाउ? हट, छोड़। अरे छोड़ू। ये रुकू ना दाइ, देखियौ ना। नाटक करे देखतै। दे झूठो के नहीं। भाई सुन, बियाह के देतै। बाद बैठ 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 बैठ। बियाह के बाद कथी लए बियाह के अरे गीत गाबै कतौ छै? तऽ अहाँ करबे करबै बियाह, बुझलियै? यदि हमरे से भऽ जेतै तऽ अहाँके तऽ खर्चा बर्चा नहि ने करे पड़त। घर देखी में जाइ है तऽ लोकके जे है धोती पहिरे पड़ै छै, खर्चा करे पड़ै है, खान पियन बनाबे पड़ै है, दान दै में। अहाँके हम कुछ नहि लेब। ए बुझलियौ कि लड़का अहाँके फ्री में कैला आगि मुँह छी जावे तसा। गेलियै लसा। जा आ ये भलाई के जुग नहीं है। कथी भलाई के जुग नहीं है? आय यौ रे महीना बैस के बेचबै, बुझलियै? आ मन होतै यहूँ आके बैसब। गे मैं गे दुनू मैं प्राणी बेचबै आ अहाँ दाम बड देब, बजली, बड मजा में बजली। जिंदगी ओए, उठू, कटबै। उठू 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 लसा। ना यौ। उठू। जा कहलियै, ये नहीं ले तो छोड़ दियो। अहाँ उठली तऽ कि पैसा एखन खातिर हम चुरकी खबै छी। पकड़ के उखाड़ लेब ना तऽ अहूँके कहियो केस कटबै के जरूरत नहीं पड़त। दू नहीं तऽ हो चुपचाप जाए चलि तेहने जाउ। बुझाइ है। आउ पहिले खा के देखियौ, खा के नहीं देखियौ। हमरा खाय के है, जाउ अहाँ। देखियौ दूटा खा कऽ। हमरा नहीं खाय के है, जाउ एलो सब। देखियौ ना जी देते कहे दे खा के देखियौ ना वही कनी। खाना के बड़ मन लागल यौ। हे खा के देखबै तब ना खाइते बुझबै मन केहन लागि छै। जायत ये। हमरा सन के आदमी मिलना जे है मुश्किल है, बुझलियै कि नहीं? आउ एकटा खा के देखियौ, खा के देखियौ देखियौ। दाइ खा के देखियौ एकटा। अहीं खाउ, हमरा नहीं नहीं खाय खा के देखियौ ना, खेबै खा तब ना बुझबै केहन खा। छै। अहाँ के नीक लगैया खाय में? प्रेम से दऽ रहल छी, पाइ नहीं देबै अहाँ। हाँ आ खा। देखियौ आ पैसो नहीं लेत। खा के देखियौ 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 खा के देखियौ। के। किया फ्री में किया हम लेबै से? ए खाओ। नहीं खाओ ना, खाओ ना, खाओ ना, हाँ खाओ ना। मोरे बलमुआ हो हाँ आ देखियौ। हमरा के खुआइहा बलसाही। मोरे बलमुआ हो आ हमरा के खुआइहा बलसाही। आयो हमरा गीतो नहीं आबैया। बुझियौ ई गीत तऽ बुझियौ रोज बना एकदम बना के चीनी- रिलीज कऽ दै एकदम छियै। चीनी जका है खाली। आँय? आयो चीनी और पर कुछ के हेबे चटनी नहीं। बलसाई बेचे चीनी के लड़ू बना लन छ घूमै छी नै। रे मीठ केना नहि बुझेतै? आँय मीठ है उ तऽ हमरा पता है, लेकिन चीनी के लड़ू जका बुझाय। तऽ वएह में डूबल जाइ ना बबुआ चीनी के कहाँ रस में, चीनी के ये रस दाइ, में एते डूबल झगड़ा नहीं करियो। खाओ खेबै तऽ लेबै आरो हाँ। नहीं लेबै तऽ जेतै अपन ही। नहीं लेबै। गे खोलबाउ गे छौरी तोरा खातिर बलसाही के दोकान, बलसाही के दोकान अखिया देबौ तोरा करा देबौ नेमान। ये खोलबौ तोरा खातिर बलसाही के दोकान। कर तऽ लेली ने मान, कोनो काम के नहीं यऽ। कोनो काम के बुझलियै? नहीं। कोनो काम के नहीं यऽ। बुझियौ नाम सब लोक लऽ रहल है पूरा मोहल्ला में, यहाँ के नीक नहीं लागल। आइए एकटा फ्री में एक रसगुल्ला दऽ देलियै बलसाही। ओते देर बाद जे केली आय केली जे ओते देर बाद। ओ के व्यस्त कऽ देलहुँ। तऽ बात ई है हाय नहीं? हाय हाँ अच्छा की भऽ रहल है दरवाजा पर? की भऽ रहल है एकर? हाय हटे। जा जा। चल अंदर जो, अंदर जो। हाय हाय बस हाय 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 चल हे बाहर। पानी, हे पानी, हे पानी, हे बाहर निकाल। हे बरसा होइया। ना रे हे, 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 निकाल अंगना से, निकाल। बुझियौ निकाल। कहाँ तक साहब जाए है आहुर सिनंगने घुस जाए। ई केहन केहन युग में लोक सब भेलै से नहीं जाए। आय ई धोतिया बलसाही खा का घर में घुस के केबाड़ी लगा लेलक।